नमस्ते नमस्कार हेलो एंड welcome. अखन अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन, अपन टेलीविजन के सेट पर कार्यक्रम है फिर कॉल लगे उपस्थित भऽ चुकल छी हम अहीं सबक होस्ट एंड दोस्त पुष्पा। और तहिना हमरा सबके आयो के दिन अपने सबके सपोर्ट कर सकै छी कार्यक्रम में। और ओना सबसे पहिले अपने सबके ई कार्यक्रम के बारे में जानकारी करायब जे ई कार्यक्रम अहाँ सब सप्ताह में 3 दिन देख सकै छी। 3 दिन मतलब आइ हमरा सबके फर्स्ट वीक रहल अछि कार्यक्रम के, शुक्र शनि रवि के तीनू दिन अहाँ सब देखित आबि रहल छी एहि टाइम में, यानी 4 से 5 बजे धरि कार्यक्रम अहाँ सब देख सकै छी मात्र अपन टेलीविजन पर। कार्यक्रम एफेक्ट कॉल अहाँ सबके बीच फरक फरक थीम फरक फरक सेगमेंट के अनुसार कार्यक्रम अहाँ सबके बीच लऽ के अबै छी हमसब। और कभी तऽ संगे हमसब 4टा भाषा के गीत संगीत सब सेहो अहाँ सबके लेल लऽ के अबै छी एहि कार्यक्रम में। तऽ 4टा भाषा हमरा सबके कोन कोन रहैए से अहाँ सबके जानकारी करा दी, जे हिंदी, नेपाली और कभी तऽ पंजाबी और मैथिली साथे सेहो रहै छै। तऽ एहि चारूटा भाषामे से अहाँ सबके लेल गीत संगीत सब रखै छी, प्ले करै छी और एंटरटेनमेंट कराबै छी। और साथे हमरा सबके संडे दिन के अहाँ सबके फरमाइश मुताबिक गीत संगीत सब हमसब प्ले करै छी। और तहिना किछु सेगमेंट सब सेहो रहै छै कार्यक्रम में, सेहो अहाँ सबके जानकारी करा दी। शुक्र शनि रवि 3 दिन कार्यक्रम में तीनू दिन फरक फरक सेगमेंट रहै छै। तऽ आइ शुक्र दिन रहल अछि और शुक्र दिन अहाँ सबके जानकारी होइत। ओना जे भी साथी हमर पुरान साथी सब छी कार्यक्रम जे सब देख रहल छी और जे नया साथी सब छी हुनका सबके जानकारी कराबी जे आइ शुक्र दिन अहाँ सबके लेल किछु म्यूजिक क्लिप सब जे कहल जाइ छै, यानी अपने के हम एकटा गीत कोनो होतै जे अहाँके गा के सुनायब, बीच में से गा के सुनायब और शुरू के बोल अहाँके पता लगा के और गाबऽ के छै। और तेनाहिते हमरा सबके शुक्र के इहे सेगमेंट रहै छै। और तेनाहिते शनि दिन के कविता शायरी चुटकुला गीत संगीत सब अहाँ सबके माध्यम से हमसब सुनै छी। और रवि दिन के किछु जनरल क्वेश्चन और अपने के फरमाइश मुताबिक गीत संगीत सब प्ले होइ छै। तऽ चलू कार्यक्रम के बारे में अपने सबके इन्फॉर्मेशन भेट चुकल अछि। तऽ स्टूडियो के नंबर दऽ दी सबसे पहिले, जे हमरा सबके स्टूडियो के नंबर रहल अछि आइ के, जे पर अहाँ सब फोन करके बातचीत कऽ सकै छी कार्यक्रम में। 98 2 68 68 1 53, 98 2 68 68 1 53 में अहाँ सब कॉल करके बातचीत कऽ सकै छी। ओना लाइव में हमरा सबके स्क्रीन पर सेहो देख सकै छी जे ई नंबर अतै तऽ अहाँ सब वही नंबर में डायल करके बातचीत कऽ सकै छी कार्यक्रम एफेक्ट कॉल में। और बहुत सुंदर सुंदर गीत संगीत सब अहाँ सबके लेल लऽ के आयल छी चारूटा भाषा के। और जरूर प्ले करबे टा करब, एंटरटेनमेंट करेबे टा करब, किया तऽ 4 से 5 बजे धरि अहाँ सबके लेल ई टाइम रहै छै फुल एंटरटेनमेंट के। तऽ एंटरटेनमेंट कराबै लेल आयल छी तऽ अहाँ सबके जरूर एंटरटेनमेंट होबे टा करतै। और संगे अहूँ सब सपोर्ट करय चाहै छी, कार्यक्रम देख रहल छी तऽ अहाँ सब साथ दी हमरा सबके। और संगे अहाँ सबके कोनो बर्थडे के शुभकामना और किछु शुभकामना आदान प्रदान अगर सेहो अपना साथी संगी सबके करैके छै तऽ ओहो कऽ सकै छै कार्यक्रम एफेक्ट कॉल में। तऽ अखन चलै छै गीत संगीत दिस। और एकटा साथी इन्फॉर्मेशन कऽ दी अहाँ सबके जे अहाँ सब फोन केला के बाद अहाँ सब अपन टेलीविजन के साउंड कम कऽ लेब और तकर बाद फोन लगायब और बातचीत करब कार्यक्रम में। तऽ नंबर उहे रहल छै हमरा सबके 98 2 68 68 1 53, ओहि पर बातचीत कऽ सकै छी। तऽ लिअ अखन अहाँ सबके बीच पेश कऽ रहल छी बहुत ही नीक गीत रहल अछि, ओहि गीत में एंटरटेनमेंट करू तकर बाद अहाँ सब संगे बातचीत करब। ओके चलू बहुत ही ब्यूटीफुल सॉन्ग के बाद अपने से कार्यक्रम फेर कॉल में स्वागत कर रहल छी। रही बीच हमरा सबके कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए इनका स्वागत करी जी। हेलो जी, नमस्ते। फोन हमरा सबके डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। कोनो बात नहि साथी, अहाँ सब फोन करै छी तऽ पूरा नेटवर्क में आबि के फोन करी और फोन केला के बाद अहाँ सब अपन टेलीविजन के वॉल्यूम कम कऽ लेब और तकर बाद बातचीत करब। हमरा सबके नंबर 98 2 68 68 1 53 रहल अछि, जाहि नंबर पर अहाँ सब बातचीत करके कार्यक्रम में फुली इंटरटेनमेंट कऽ सकै छी। अपना साथी संगी सबके सेहो गीत संगीत डेडिकेट कऽ सकै छी और बातचीत कऽ सकै छी। अपना साथी संगी सबके लेल सेहो कोनो मैसेज छै तऽ अपने सब सेहो छोड़ि सकै छी। तऽ नंबर उएह रहल अछि जे अहाँ सब स्क्रीन पर देख रहल छी और कार्यक्रम में अहाँ सबके लेल लऽ के आयल छी आ 4टा भाषा के गीत संगीत सब और संगे गीत के किछु क्लिप सब सेहो लऽ के आयल छी। तऽ आइ के दिन में अहाँ सबके हम गीत गा के सुनायब। हमरा गीत गाबे नहि अबैए, लेकिन अहाँ सबके लेल एकटा ई सिंपल सा गेम रहल अछि जे भी कही जे अहाँके हम गा के सुनायब और शुरू के बोल अहाँ सबके पता लगाबे के छै। तऽ जरूर अपने सब रेडी छी, कार्यक्रम टीवी ऑन करके देख रहल छी तऽ हमरा सबके फोन कऽ सकै छी। एहि बीच कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए इनका स्वागत करी जी। हेलो हेलो जी, नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी अपने? हम कतार से। अच्छा, कतार से बाजि रहल छी। की छी अपने के हाल चाल? ठीक छै, यहाँ के? हमर एकदम ठीक छै। अपने अपन हाल खबर कहियौ और नाम कहि दिअ हमरा। नाम दानी। दानी, दानी की? दानी शाह। अच्छा, दानी गुप्ता जी बाजि बाजि रहल छी अपने कतार से, और बहुत बढ़िया नाम रहल अछि अपने के दानी। तऽ किन किनको कुछ दान करै छी कि नहि करै छियै? जी बस। अहाँके एते ब्यूटीफुल नाम रहल अछि दानी। ओके, ओनाहितो मतलब ओनाहितो लोक अखन दान पुण्य ज्यादा करऽ चाही, अहाँके तऽ नामे दानी रहल अछि, कोनो बात नहि। दानी जी, हमरा सबके कार्यक्रम में ओना गीत संगीत कुछ पता लगबे पड़ै छै, आइ शुक्र दिन रहल अछि, लेकिन हम अहाँके पूछे चाहब सबसे पहिले जे अहाँके नेपाल में कतऽ घर रहल अछि? हसपुर नगर पालिका वार्ड नंबर। अच्छा, हसपुर के छी अपने? ओके दानी जी, हम अहाँके गीत एगो गा के सुनायब और उ गीत के बोल अहाँके पता लगबे के छै। तैयार छी अपने? हजुर। ठीक छी, तऽ सुनू। पता नहीं थे प्यार में इतना मीठा दर्द होता है, उनको लेके कभी कभी दिल बच्चा बन के रोता है। पता नहीं था प्यार में इतना मीठा दर्द होता है, उनको लेके कभी कभी दिल बच्चा बन के रोता है। दानी जी, हजुर। गीत के बोल पता लगाबे सकलिए? नहीं अभी। नहीं अभी है? आब नहीं अभी तो कोनो बात नहीं, जे साथी जब टेलीविजन देख रहल छै शायद पता लगा ले होती तऽ कॉल करबे टा करते। अहाँ कहू जे आप बाजे वाला गीत किनका सबके डेडिकेट कर रहल छै? सबसे पहले है। धन्यवाद। ओके दानी जी, बाय। फोन के के लेल अपने के बहुत बहुत thanks, by. और आगामी दिन में नहीं फोन करैत रहब अपने, और साथी अहूँ सब हमरा सब संगे बातचीत करे चाहै छी तऽ कऽ सकै छी। आ नंबर उहे रहल छै हमरा सबके 98 2 68 68 1 53, जे शुरू के अखन के लेल ई नंबर अहाँ सबके लेल देल गेल अछि, तऽ एहि नंबर पर बातचीत अहाँ सब कऽ सकै छी। और संगे कार्यक्रम में गीत संगीत अपना साथी संगी सबके सेहो डेडिकेट कऽ सकै छी। 4टा भाषा के गीत संगीत सब लऽ के आयल छी अहाँ सबके लेल हमसब, और किछु गीत के क्लिप सब सेहो लऽ के आयल छी जे अपने सबके पता लगाबे के छै। ओना एकटा साथी हमरा सबके कॉल केले छलै जिनका हम कहि चुकल छी, लेकिन ओ अखन तक कभी तऽ गीत पता लगाबे नहि सकल छी। और जे साथी सब टीवी देख रहल छी, टेलीविजन ऑन करके देख रहल छी और पता लगा ले छी गीत संगीत, हमरा सबके कॉल करके अपने सब कहि सकै छी जे कोन गीत रहल अछि, यानी गा सकै छी। तऽ जरूर जे स्क्रीन पर नंबर आबि रहल छै ओहि नंबर पर अहाँ सब कॉल करके बातचीत कर सकै छी। अल्लाह चलै छै एखन अहाँ सबके गीत संगीत देश, लेकिन गीत संगीत आइ बहुत नीक नीक लऽ के आयल छी। किला तऽ ओहिना तो रिमिक्स सॉन्ग अहाँ सबके सुनऽ के मौका भेटिए 4 से 5। और एहि बीच हमरा सबके कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चल हिनका स्वागत करी जी। हेलो। बुझाइ मिस कॉल दऽ के चलि गेल छथिन, तऽ जरूर चाहती अहाँ सबके फोन अगर लागि जाइए तऽ बातचीत कऽ के जायब, किया तऽ अहाँ सब एतेक मेहनत से फोन लगबै छी। और बहुत एहन साथी सब जे छै जे बहुत दिन ट्राई केलाके बाद भी फोन नहि लगै छै, तऽ अहाँ सबके फोन लगे तऽ बातचीत कऽ लेब। अखन फेरसँ कोनो मित्र छथि फोन लाइन पर। जी हेलो। नमस्ते। जी नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी अपने? रुदौली से बाजि रहल छी, रामेश्वर जी। रतौली से की कहलियै नाम? रामेश्वर। राम रामेश्वर। ओके रामेश्वर जी, की से अपने के हाल खबर? एकदम बढ़िया, अपन बताउ। अपनो हाल खबर ठीक छै, लेकिन आइ बहुत ही गर्मी छै, गर्मी के चलते हाल खबर कनिका कभी तऽ सब के खराब छै। अपने सबके केहन है उमर, गर्मी छै कि केना छै मौसम? ठीक है, बहुते गर्मी है। आइ भगवान पता नहीं केला पिता गेल छै, भोरे से रौदा एकदम आइ टाइट, एकदम टाइट रौदा उगल छै। और चलू अब देखियौ भगवान के मेहरबानी। और ई कहू जे अपने गीत संगीत तऽ बजबे टा करते, लेकिन अहाँके हम एकटा गीत गा के सुनायब, ओहि गीत के बोल अहाँके शुरू के गाबे के छै। तैयार छियै? हेलो। अहाँके हम एकटा गीत गा के सुनबै छी, ओहि गीत के बोल अहाँके पता लगबे के छै, अहाँ तैयार छियै? ठीक छै, सुनू। कितनी चाहत है दिल में तू जाने ना, कैसे दिल को समझाए दिल माने ना, कितनी चाहत है दिल में तू जाने ना, कैसे दिल को समझाए दिल माने ना। हेलो। हाँ हाँ। ये गीत का था लगाना उनका। पता लगाबे सकली कि नहीं सकली है? सॉरी, मिस्टेक हो गई, नहीं था लग गई। ओके, कोनो बात नहीं। आप गीत बजते ताहिमे किनका सबके याद करल छी अपने से कहू। अपना साथी सब के। हाँ हाँ। अपना साथी सब के। जी जी जी, अहाँ अपना साथी सबके और किनका? नाम के। हाँ, धन्यवाद। जते श्रोता लोगन ये सुनी मित्र सबके। ओके, अहाँके नाम से चिन्हे वाला नहीं चिन्हे वाला सम्पूर्ण गोटे के लेल रखबे टा करब। और साथे आप चलै छी गीत संगीत देश से गीत संगीत के पालो भऽ चुकल अछि। ओनाहिते टाइम रहल अछि एंटरटेनमेंट के, तऽ किया नहि अपने सबके बीच गीत संगीत राखि रहल छी, अपने सब एंटरटेनमेंट करू, तकर बाद अपने सबके कॉल लेबे टा करब। ओके, साड़ी के पल से कभी मैच किया रे। चलो, बहुत ही नीक गीत अहाँ सबके बीच रखले छली और नीक लागल है। एहने गीत संगीत सब हमसब लऽ के आयल छी। ओना हिंदी गीत संगीत सब अहाँ सब सुनि सकल छी। हमरा सबके 3टा भाषा के गीत और बाकी रहल अछि। एहि बीच कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए हिनका स्वागत करै छी। कतऽ से के बाजि रहल छथिन तऽ? जी हेलो, नमस्ते। हेलो, नमस्ते। नमस्ते। कतऽ से के बाजि रहल छी अपने? मछली बाजार। मछली बाजार से बजै छियै। अहाँके शुभ नाम की? अभिराज। अधिराज जी। ओके, अधिराज कहलियै? ओके अधिराज जी, की छी हाल खबर अपने के? ठीक है। ठीक है। आ टीवी के साउंड अपने बंद कर देबै? टीवी के वॉल्यूम कम कर। हाँ, आप अधिराज जी आप कहू जे अपने के स्कूल विदा छै? हाँ, तऽ अहाँके हम एकटा गीत गा के सुनबै छी, अहाँके गीत गाबे पड़तै। तैयार छी अपने? हम अहाँके गा के सुनबै छी। शुरू के बोल अहाँके गाबे के छै। शुरू के जे है ने बोल रहै छै ने गीत के, उ अहाँके गाबे पड़तै। हम अहाँके बीच में से गा के सुनायब। स्टोरी। हाँ। फोन शायद डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। आओर साथ ही अहाँ सब प्लीज फोन करै छी तऽ कनिक हमरा सबके जे कहै छी से अहाँ सब पालना कऽ देबै। एहि बीच कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चल हिनका स्वागत करै छी। हेलो। हेलो जी, नमस्ते। जी पुष्पा जी, नमस्ते। जी, कतऽ से के बाजि रहल छी अपने? हम सरोज गांधी, कतार से। ओके, सरोज जी बाजि रहल छी कतार से। की छै सरोज जी हाल खबर अपने के? सब कुछ ठीक छै। आ ओना अहाँ सब टेलीविजन तऽ नहिए देख सकै छी ओतऽ, लेकिन तैयो अहाँ सब अपन माया स्नेह दैत रहै छियै एहि टाइम में फोन करके। चलू, बहुत खुशी लगैया। आ सरोज जी जी, नेपाल में अपने के घर कतऽ भेलै? हमर जनकपुर 16 कपिलेश्वर। ओके, चलू अपने के आब हम गीत गा के एकटा सुनबै छी। जे गीत के बोल, शुरू के बोल अहाँ के पता लगबे के छै। तैयार छी अहाँ? जी जी। ठीक छै, तऽ सुनू, हेतै ध्यान से सुनू और नीक से पता लगायब। जी। चाहे दुख हो चाहे सुख हो, दिल ने तुझको ही पुकारा, तूने हमको है बनाया, तूने हमको है सवारा, जहाँ का तो रब का है, हमें तेरा है सहारा। सरोज जी। हाँ जी। पता लागल? याद तऽ खाली गाना करके तो। अच्छा, याद छै लेकिन आबि नहि रहल छै, यानी पेट में छै मुंह में नहीं आबि रहल छै। हाँ जी, ई गाना हमरा मोबाइलो नहीं है, ई गाना खरीदे। अच्छा, मोबाइलो में तैयो नहीं याद आ रहल। अब कोनो बात हाँ, नहीं, याद नहीं आ रहल तऽ किनका किनका याद करबै? जी कभी आ, चलू नहि होती तऽ कोनो बात नहि, नेक्स्ट साथे आब जे एतै से पता अगर लगेतै तऽ अहाँ कहू जे आब गीत बजतै तऽ एहिमे किनका सबके याद करबै? जी हमर सबसे पहले अहाँ सब कोई के, एगो हमर रमानाथ चौक के साथी सूरज यादव छै, धन्यवाद। आ एगो जागृति यादव छै, ओकरो बात छै ओकरे दिन के। ओके, अहाँके नाम से चिन्है वाला नहि चिन्है वाला और अहाँके जते भी गाँववासी छै हुनका सब गोटे के लेल ई सॉन्ग रखबेटा करब। अपने कॉल केलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद सरोज जी। और साथ ही अहूँ सब कॉल कऽ सकै छी कार्यक्रम में, जाहिके लेल हमरा सबके नंबर रहल अछि, वएह नंबर जे स्क्रीन पर अहाँ सब देख रहल होबै टेलीविजन के स्क्रीन पर, ओहि नंबर में अखन अहाँ सब बातचीत कऽ सकै छी। लेकिन अहाँ सब फोन केला के बाद टेलीविजन के वॉल्यूम जे छै, टीवी के वॉल्यूम कम कऽ देबै। एहि बीच कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलि हिनका स्वागत करी। जी हेलो। जी नमस्ते। जी नमस्ते जी, कहाँ से के बाजि रहल छी अपने? सुरेश राय थापा चौक से। पिरारी थापा चौक से? जी। की छै अपने के हाल खबर? अपना नाम कहि दिअ। ठीक छै। आ, नाम कहि दिअ ने अपने के, की भेलै? रुपेश रुपेश जी। राय। ओके रुपेश जी, आब अहाँके हम एकटा गीत सुनबै छी गा कऽ, बीच में से अहाँके शुरू के बोल पता लगबे के छै। रेडी छी अपने? जी जी होते। ठीक छै, सुनू। पता नहीं था प्यार में इतना मीठा दर्द होता है, उनको लेके कभी कभी दिल बच्चा बन के रोता है। पता नहीं था प्यार में इतना मीठा दर्द होता है, उनको लेके कभी कभी दिल बच्चा बन के रोता है। हेलो। हाँ, अपने पता लगाबे सकलिए? जी नहीं मालूम है। अच्छा, मालूम नहीं छै। ओके, आब मालूम नहीं छै तऽ कोनो बात नहि, नेक्स्ट साथी देखियौ पता लगबे सकै कि नहि सकै छै। अहाँ कहू जे नेक्स्ट जे गीत प्ले होतै ताहिमे किनका सबके याद कर रहल छै? जी सबसे पहले अहाँके thank you. कल हरेक आदमी के। Okay, bye bye Rupesh ji, phone केलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। आब चलै छी गीत संगीत देश, और गीत संगीत के बाद लेब हमसब फर्स्ट कमर्शियल ब्रेक, और ब्रेक के बाद फेर से आबि रहल छी अहाँ सबक में। तऽ अहाँ सब बनल रही हमरा सबक संग, हम सब बनल छी अहाँ सबक संग। और अहाँ सबके ब्रेक अगर लैके छै तऽ ब्रेक में अहाँ सब ब्रेक लऽ सकै छी, तकर बाद फेर से फोन कॉल लगा के बातचीत करब। हाँ, ओके, अपने सबके ब्रेक के बाद फिर से स्वागत कर रहल छी कार्यक्रम एफेक्ट कॉल में। और एफेक्ट कॉल में हमरा सबके कोनो मित्र आयल छथि तऽ चलिए पहिने हुनका स्वागत कर छी कार्यक्रम में। जी हेलो। हेलो। जी नमस्ते। नमस्ते। जी कोन ठाम से अपने के बाजि रहल छी? छिन्नमस्ता साथ से। छिन्नमस्ता से के बाजि रहल छी? अपने के नाम की भेलै? Kajal Yadav. Kajal Yadav. Okay Kajal ji, please TV के वॉल्यूम कम कर लिए, तकर बाद बातचीत करै छी। हाँ, काजल जी। हेलो। हाँ। टीवी के वॉल्यूम अपने कम कर लिए, एकला तऽ बहुत डिस्टर्ब भऽ रहल अछि, तकर बाद बातचीत होतै। अपने के टीवी के वॉल्यूम आबि रहल अछि, इको लऽ रहल छै, तऽ टीवी के वॉल्यूम कम कर लिअ अपने। हेलो। हेलो। टीवी के वॉल्यूम कम कर लिए। हाँ कम कर दिए। अच्छा, हम अहाँके एकटा गीत गा के सुनबै छी, ओहि गीत के बोल अहाँके पता लगबे के छै, हेतै? काजल जी, अहाँके गीत के बोल पता लगबे के छै। और चलू फोन हमरा सबके डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि आओर साथ ही अहाँ सब फोन कॉल करय चाहै छी, लेकिन हमरा सबके एकटा रिक्वेस्ट अहाँ सबके कहै छी, लेकिन अहाँ सब सुनै नहि छी तऽ बहुत तकलीफ होइ छै। एकरा तऽ अहाँ सब एते मेहनत से फोन लगबै छी, तकर बाद बातचीत नहि होबे सकैए, एतऽ डिस्टर्ब आ रहल छै। तऽ अहाँ सब प्लीज हम जे कहि रहल छी ओ चीजके पालना कऽ देबै अपने सब। एहि बीच हमरा सबके कोनो कॉलर फोन लाइन पर चलि हिनका स्वागत करै छी। हेलो जी। हेलो। हेलो जी, नमस्ते। हाँ चलो, हिनकर फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। आओर साथ ही अहाँ सबके इएह कहै छलियै जे अहाँ सब फोन करै छी तऽ वॉल्यूम टीवी के कम कऽ लेब जखन अहाँ सब बातचीत करै छी तखन के लेल मात्रे, तकर बाद अहाँ सब वॉल्यूम फेरसँ अपन ओपन कऽ के अहाँ सब सुनि सकै छी। किया तऽ अहाँ सबके फोन लगलाके बाद आओर अहाँ सब मतलब वॉल्यूम कंटिन्यू जारी रहै छै तऽ हमरा सबके इको लेलाके बाद से बातचीत नहि होबे सके। ताहिके लेल प्लीज ई छोट छिन हमरा सबके जे रिक्वेस्ट रहल अछि अहाँ सबके, एहिके पालना अपने सब कऽ देबै। आओर आइ शुक्र दिन रहल अछि, शुक्र दिन अपने सबके लेल किछु गीतके क्लिप सब लऽ के आयल छी, जे गीत यानी जे सॉन्गके बीचमे से अहाँ सबके गा के हम सुनबै छी। अहाँ सबके शुरूके बोल पता लगा के गाबऽके छै। ओना एखन तक ले एकोटा साथी सक्सेसफुल नहि भेल अछि आओर केओ पता लगाबे नहि सकलै। हम जते भी गीत गा के अहाँ सबके सुनेलियै एकोटा साथी पता लगाबे नहि सकल छै। तऽ अब देखियौ कोनो साथी पता लगबै छै कि नहि लगबै छै। तऽ एहि बीच फेरसँ कोनो कॉलर छथि फोन लाइन पर शायद, चलू हुनका स्वागत करी। जी हेलो। हेलो। हेलो जी, नमस्ते। नमस्ते नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी अपने? थापा चौक से। की कहलियै? हेलो। हाँ। अपन नाम की कहले छलियै? सुजीत यादव। सुजीत। ओके सुजीत जी, की छै हाल खबर? तऽ आइ गर्मी केहन छै? तऽ गर्मी बहुत मस्त लगे। मस्त लगे है। ओ my God, आइ मतलब पहिल पहिल बेर एगो आदमी हमरा भेटल आ मतलब जे कही गर्मी मस्त लगे छै। सबके थाहे होते केहन लगे। तऽ सुइरक उरक ओढ़ि के सुतली कि नहि सुतले? नहि। नहि, अहाँके मस्त लगे ने ताहिके लागी पुछलियै। ओके सुजीत जी, अहाँके एकटा गीत गा के सुनबै छी हम और शुरू के बोल अहाँके पता लगबे के छै। रेडी अपने तैयार छियै? हाँ। ओके सुनू। तीर ऐसा लगा दर्द ऐसा जगा, तीर ऐसा लगा दर्द ऐसा जगा, चोट दिल पे उखाई मजा आ गया, मेरे रस के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया। बादशाह के। एहिके शुरू के लाइन की छै जे ओपनिंग होइ छै सॉन्ग के, तऽ उ ओपनिंग के जे भी लाइन छै अहाँके गाबे के। शुरू के लाइन? हाँ हाँ। शुरू के लाइन नहीं था। शुरू के लाइन नहीं था, लेकिन गीत सबके था छै से मालूम है ना? हाँ। आब शुरू के लाइन अहाँके नहीं था छै तऽ कोनो बाते नहीं, लेकिन चलू आब गीत प्ले होते ताहिमे किनका सबके याद करे चाहबै अपने? सबसे पहले मम्मी पापा के, बाकी सबे कोई के तिहाँ होने तिहाँ सबे के। ओके, thanks for calling. चलो आगामी दिन में से फोन करैत रहब, एनाहिते अपन सपोर्ट दैत रहब कार्यक्रम में। और जरूर साथी अहाँ सब के जते भी गीत गा के अहाँके सुनेलियै वएह गीत रहल अछि। आइ के जे क्लिप सब छै तऽ ओहि क्लिप सब अगर अहाँ सब पता लगा ले छी तऽ जरूर अहाँ सब कॉल करी हमरा सबके 98 268 68 153 पर, जे स्टूडियो के नंबर रहल अछि ओहि नंबर में बातचीत करके गीत के क्लिप से पता लगा सकै छी और संगे अपना साथी संगी सबके गीत संगीत डेडिकेट सेहो कर सकै छी। कार्यक्रम इफेक्ट कॉल में चारिटा भाषा के गीत संगीत सब अहाँके सुनऽ के देखऽ के अवसर प्राप्त होइए कार्यक्रम इफेक्ट कॉल मार्फत। तऽ संगे हमरा सबके कभी तऽ कार्यक्रम यूट्यूब मार्फत अहाँ सब सेहो देख सकै छी, जे छूटल कार्यक्रम सब रहैए तऽ यूट्यूब पर अहाँ सब देख सकै छी। यूट्यूब पर देखऽ के लागि अहाँ सबके अपन television app at the rate call अहाँ सब टाइप करबै, तकर बाद अहाँ सब बातचीत करबे करबै, लेकिन यूट्यूब पर देखऽ के लेल इफेक्ट कॉल अहाँ सब टाइप कऽ के कार्यक्रम देख सकै छी। और संगे कहबै तऽ आइ के दिन में सेहो हमरा सबके शुक्र रहलै। शुक्र दिन अपने सबके लेल किछु सेगमेंट सब फरक फरक थीम फरक फरक सेगमेंट अनुसार ओना कार्यक्रम रहैए। तऽ 3 दिन जे हफ्ता के 3 दिन रहै छै, शुक्र शनि रवि, तऽ ई तीनू दिन अहाँ सबके लेल कार्यक्रम लऽ के अबै छी एहि टाइम में 4 से 5 बजे धरि। तऽ तऽ आब चलल चलै छी सब कोइ सॉन्ग दिस, आओर सॉन्गसँ इंटरटेनमेंट करू, एन्जॉय करू ताहिके बाद। लेकिन अखन शायद एहि बीचमे कोनो साथी छथि हमरा सबके, लेकिन जा चुकल छथि सेहो। तऽ आब गीते संगीत दिस चलै छी। आब जे भी साथी अतै तऽ बातचीत करबै बादमे। तऽ लिए एन्जॉय करू अहाँ सब सॉन्गसँ। ओके, लास्ट ब्रेक के बाद पुनः स्वागत अछि अहाँ सबके कार्यक्रम एफ कॉल में। और साथ ही कार्यक्रम एफ कॉल में अखन जुड़ल छथि कोनो साथी हमरा सबके फोन लाइन संगे। तऽ चलिए हिनका स्वागत करब। के छथि, कतऽसँ? जी हेलो। हम सोनू के औरहा से बजै छी। आ सोनू झा बाजि रहल छी अपने। की सोनू जी? सोनू हेल्थ केयर औरहा से हम अरुण कुमार कुशवाहा बाजि रहल। अच्छा, अरुण जी बाजि रहल छी अपने। की छी अरुण जी, हाल खबर अहाँके? जी ठीक छै। एकदम ठीक छी ने? गर्मी का गर्मी केहन छै सोनू जी अपने सबके गाम दिसन? अरुण जी, गर्मी तो बहुत छै। हाँ, सुनै छै। हाँ, बहुत गर्मी छै। गाँव के नाम कथी कहले छलियै अहाँ? गर्मी से आदमी सब तऽ बेहाल छै। कथी करबै, सब तरह के इहे हाल छै। कैला तऽ मिथिला मे अखन बहुत ही गर्मी, मिथिला मे नहि, अखन बिहारो मे बहुत गर्मी छै और संगे इंडिया मे सेहो बहुत गर्मी छै। और ई क्लाइमेट से तऽ यानी चेंज होइत रहै छै, अपना सबके भोगही पड़तै। लेकिन टीवी से अपने कनिक दूर भऽ जाउ, नहि तऽ वॉल्यूम कम कऽ दियौ। हेतै हेतै हेतै, कऽ देलियै कम। ओके अरुण जी, हम अहाँके एकटा गीत गा के सुनाबै छी, अहाँके शुरू के बोल पता लगाबे के छै। तैयार छी अपने? होते होते। अल्लाह सुनू। चाहे दुख हो चाहे सुख हो, दिल ने तुझको ही पुकारा, तूने हमको है सवारा, तूने हमको है सवारा, जहाँ का तो रब का है, हमें तेरा है सहारा। अरुण जी। जी। पता लागल? गाना सुनल जी खाता लगे, लेकिन हिंट दऽ दै छी। ओना ई आशिकी टू फिल्म से ई गीत रहल अछि। आब अहाँ पता लगा लू कोन गीत छै। नहीं पता लगा। ओके, हमरा बुझाइए लास्ट में हमरे सब पता लगा के कहे पड़तै। और अहाँ कहू जे आब प्ले होते ताहिमे किनका सबके याद करबै, जे सॉन्ग प्ले होते आब? हम याद करे चाहे छी शंकर भगत, गुड्डू झा। जी जी। हमर साथी रोशन यादव, महेश यादव। जी जी। हरि पासवान जी। भऽ गेलै। भऽ गेलै। चलू, फोन केलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथ ही एहि बीच फेर से कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए हिनका स्वागत करी। जी हेलो। नमस्ते, नमस्कार। नमस्ते, नमस्कार जी। कोन ठाम से के बाजि रहल छी अपने? जी, हम लादो से बाजि रहल छी, मुन्ना साहब। नाम की कहलियै? मुन्ना। मुन्ना जी। ओके मुन्ना जी, की छी अपने के हाल खबर? एकदम सही छै, अपन कहू। हमरो सबके हाल खबर एकदम सही तऽ नहि कही, अखन ज्यादा गर्मी छै ताहिके लागि सही तऽ नहि, लेकिन कनिक मनिक ठीक छै। आर ई कहू मुन्ना जी, अपने के नाश्ता पानी भऽ गेलै? जी, भऽ गेलै। ओके मुन्ना जी, हमरा सबके कार्यक्रम के जे सेगमेंट रहल अछि, अपने के हम सॉन्ग बीच में से गा के सुनायब, अपने के शुरू के बोल पता लगबे के छै। अपने तैयार छियै? जी, तैयार छी। ओके सुनू। कितनी चाहत है दिल में तू जाने ना, कैसे दिल को समझाए दिल माने ना, इतनी चाहत है दिल में तू जाने ना, कैसे दिल को समझाए दिल माने ना। मुन्ना जी। जी। पता लगेली कोन गीत रहल छै? हेलो। प्लीज। हाँ मुन्ना जी। गाना अपने तो सुनना जी का लगे छै, हमर याद नहीं आ रहल छै। सुनल जी का लगी, लेकिन आ याद नहीं आबि रहल छै। आब याद नहीं आबि रहल छै तऽ कोनो बाते नहि छै। आब कहू जे गीत प्ले होतै ताहिमे किनका सबके याद करबै अपने? सबसे पहिले अहाँके। धन्यवाद। प्रकाश जी के, हाँ। रुस्तम जी के। अहाँके नाम से चिन्हे वाला, नहीं चिन्हे वाला संपूर्ण गोटे के लेल गीत संगीत रखबेटा करब। चलो, अपने कॉल के ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथे आब जहाँ तक हमरा सबके कहबै तऽ बातचीत के क्रम आब खत्म भऽ चुकल अछि। अगला तऽ जाय के टाइम भऽ चुकल अछि। हम तऽ 4 से 5 बजे धरि मात्र अहाँ सबके सेवा में रहै छी, तऽ आब ई सेवा कभी तऽ खत्म भऽ चुकल अछि। लेकिन आइ एकोटा साथी गीत संगीत नहि पता लगबे सकल छलियै। लेकिन आइ के जे भी गीत सब छलियै अहाँके, हमही आब पता लगा के कहि दै छी जे आइ के गीत हमसब लगे छलियै आयल जे शुरू के बोल अहाँ सबके सुनैले छलियै हम, पता नहीं था प्यार में इतना मीठा दर्द होता है, उनको लेके कभी कभी दिल बच्चा बन के रोता है। एहि गीत के बोल अहाँके शुरू के छलियै आ तेरी मासूमियत ने हमें बंजारा बना दिया, कि मन भटके तेरी ओर बार बार। आब अहाँ सबके ओना पता लागि गेल होइत जे कोन गीत छलै वास्तवमे। और ताहिके बाद हमसब छलियै एकटा आरो गीत, कितनी चाहत है दिल में तू जाने ना, दिल को कैसे समझाए दिल माने ना। एहि गीत के अहाँके शुरू के बोल छलियै बातों को तेरी हम भुला न सके, बातों को तेरी हम भुला न सके, हो के जुदा हम न जुदा हो सके। और तहिना थर्ड सॉन्ग हमरा सबके छला है चाहे दुख हो चाहे सुख हो, मैंने तुझको ही पुकारा। ई आशिकी 2 मूवी से गीत छला है। एहि गीत के शुरू के बोल छलियै, मेरे यारा तेरे गम अगर पाएंगे। हँ, चलो, आब अहाँ सबके पता लागि गेल होइत। और तेनाहिते हमरा सबके एकटा आरो सॉन्ग छलियै सुनैले, जे सॉन्ग अहाँ सब नॉर्मली सब कोइ सुनले हैब और सुनैत आबि रहल छी, तीर ऐसा लगा दर्द ऐसा जगा, तीर ऐसा लगा दर्द ऐसा जगा, दिल चोट दिल पे खाई ये मजा आ गया। एक गीत के शुरू के बोल छी अहाँके, ऐसे लहरा के तो रूबरू आ गई, ऐसे लहरा के तो रूबरू आ गई, धड़कने बेतहाशा तड़पने लगे, धड़कने बेतहाशा तड़पने लगे। चलो, आ सब क्या पता लागि गेल होतै। और एहने गीत संगीत सब हमसब अहाँ सबके लेल लऽ के अबै छी, लेकिन अहाँ सब पता लगाबे नहि सकलियै, ताहिके दुख लागि जाइ के तऽ अहाँ सबके गीत संगीत सब एते नीक नीक लऽ के अबै छी। और ओना कभी तऽ नॉर्मली हमसब ओते ओल्ड गीत तऽ नहिए एकदम गीत संगीत सब अहाँ सब पता लगाबे नहि सकलियै, लेकिन कोनो बात नहि छै। आगामी दिनमे नेक्स्ट फ्राइडे के अहाँ सब पता लगायब जरूर। और एहने गीत संगीत सब और कार्यक्रम में गीत संगीत सब सेहो लऽ के अबैत रहब। और बिहान शनि रहल है, तऽ शनि दिन प्लीज हमरा सबके लेल अहाँ सब अपना साथी संगी सबके लेल शायरी चुटकुला गीत संगीत लऽ के आयब। और जे कार्यक्रम अहाँ सब रखबै, तऽ काल्हि के लागि अपने सब भी रेडी रहब। 4 से 5 बजे धरि इहे टाइम में कॉल करके अहाँ सब अपन साथी संगी सबके शायरी चुटकुला गीत संगीत डेडिकेट कर सकै छी। तऽ आब जते भी साथी हमरा सबके कार्यक्रम में फोन करके सपोर्ट केलिए, हुनका सब गोटे के दिल से धन्यवाद। और जते साथी सब फोन ट्राई केलिए, फोन नहीं लागल, हुनको सबके बहुत बहुत धन्यवाद। और जते साथी सब एक घंटा धरि बैस के कार्यक्रम साथ दै छी देख कऽ, जते दर्शक बिन सब, हुनका सबके के बहुत बहुत धन्यवाद। और लास्ट में अहाँ सबके लेल आब गीत संगीत छोड़ैत, जे लास्ट सॉन्ग रहल अछि ओ छोड़ैत कार्यक्रम से हम विदा चाहै छी, यानी हम पुष्पा। और अहाँ सब देखैत रही अपन टेलीविजन। नमस्ते, नमस्कार, have a nice day, take care and bye।